माय गई सुनबो नहीं करिए माय गई घर से निकल ना देखी चप्पल। कथी भेल दैया? केना ई पर्दा सब? है, जल्दी निकल ना गई। कथी भेल? माय के एगो बात कहिया। कोन बात? कौन? 2000 रुपया दे। 2000 रुपया कैला रे? जेना हम तोरा 2 लाख मांगे छियौ, 2000 किला मंगलो से था। कैला रे, कह न। हमरा कमजोरी शरीर में बहुते भऽ गेलो। कहलिए कि होर्लिक्स लेती, ए पहिने या न अइल होर्लिक्स लेती, बुझली? होर्लिक्स लऽ कऽ ताकत हेतै, ताहि दुआरे मांगे छियौ। देखी देखी निर्बुधिया के, के कहल को तोरा होरली से ताकत बढ़ै रे? दालि पी, घर में एक लोटा दालि है, ऊ पी, होरली से डबल फायदा करतौ। गई कते मक्खी छै तो भऽ गेल गई। एक बाजी मात्र उ एक महीना बाद ओहो किताब सब ला देले खाइ ला, तऽ कहियो दै नहि छै। उ थोड़बे हम दारू पी लेबू, तोरा होरली से खेबू ना। तोरा नहि दै छियौ रुपैआ, नहि दै छियौ तऽ अपने मने बढ़ि गेलै। हँ, नहि खाइ छी तू? उ भात दालि से कथी होता है? देख तऽ उ फलनामा काका हो, कथी है कि एक नाम बिसैरो जाइ छै। हाँ, झगड़ू काका, उ तऽ सब महीने महीने अपना बेटा के दू दू गो के होरलिस रही रखने। अच्छा। हाँ। हे, हमरा लग ओते फुटानी नहि कर। हमरा लग नहि है रुपैआ। रुपैआ रखने छी तऽ कथी उड़ा दू रे? जहन से हमे हॉर्लिक्स खाइया। नहीं मरबे तू नहीं तऽ पूरा सारा ने धऽ देबो। एहि लऽ कऽ कथी करबी? बेटो से बढ़ि कऽ उगै उ धन सब तोरा कतऽ? रे, रुपैआ जे रहतै नहि तऽ बेटो किना जाइ है, बुझली? गै, क्यों सुनतौ तऽ हंसतौ। एहन बात नहीं बाज ना। देखे तऽ एक एक गो नस एनाहिते देखाय है के। रे, फिटनेस से फिटनेस, एहने शरीर नीक है। मोटेबे नहि तऽ चिनिया बेमारी धऽ लेतौ। ओ हे भगवान, तोरा गोर लगै छियो, एहन मतार तो केकरो नहि दिहो। दे नहि देबिहे? हे, मुँहे हम तोड़ि देबो। हैं, जेहन से बजै छै। ले तू रह, हम जाइ छियो आब, ले। आ जो ना, हॉर्लिक्स खाया, बोर्लिक्स खाया, कहीं नहीं होय। हमरा जे दुख दर्द होय है तऽ टोला पड़ोस हम गोटी हम मांगि मांगि कऽ खा लै छै। एकरा कहना रुपैआ दियै, गदैया के दैयो, हमरा पेट दुखाइ है, देखियै कोनो पड़ोसनी लए होतै दवाइ तऽ हम मांगि कऽ खा लै छी। ये। हाँ। कथी पछाड़ी में हाथ ताकै छियै? कहलियै कथी लेलियै माय लए सनेस? ए, एहिमे रसभरी लऽ लेलियै 2 किलो। रसबरी के लेलियै? 5 किलो आमे लऽ लेतियै। आब हम आम कीनऽ के लागी बाजार पचाउ? ओहि समय गाँवे में रसभरी बेच आयल छलियै साइकिल पर, तऽ कहलियै 2 किलो लऽ लै छियै। अच्छा, चलू, ठीक है। आ कथी कहलियै? हाँ। तू माय लए फोन कऽ देलियै कि नहि? ये तभी ते फोन कर देलियै माय के जे हम आबै छी दुनू कोई। हाँ, तऽ फोन कऽ देलियै आ तऽ नहि कहलियै कि खाना बना के राखऽ लागी? हे भगवान, आ उ नहि बुझाइ हमर बेटी जमाई आबै है तऽ खाना बना के राखऽ पड़तै? खाना बना के नहि रखने होतै? हमरा बुझाइ छै एते दिन पर दुनू प्राणी जाइ छियै, माय खस्सी मांस बना के होते राखने ये। खस्सी मांस? हाँ। ए, तऽ आइ तऽ हम तऽ बहुते खेबै खस्सी मांस। तोरा तऽ सब दिना ने कोढ़ी बात दलिदर घुसल रहे पेट में। चल। चल चल चल। बेटाके बियाह केलियै, कहलियै सुख हेतै। कनिया जे मिल गेलै पुतहुआ, दिन राति मेकअपमे चूर। बेटाके कहै छी, रे बौआ, रे बेटा रे, कनियाके कनि संस्कार ज्ञान दही। ई साल तऽ मुँहमे हरा निकलि गेलै। भरि दिन वीडियो कॉलमे लागल रहै, भरि दिन वीडियो कॉलमे लागल। कनिया चाहे कनिया देखी तऽ बोलै है कानमे कथी हियर भौजी कथी कैसे रे ठुसने सार। बेटो हमर समझाबै एक बेर नहि। कह तऽ, बहु मरलै तऽ एते तकलीफ हमरा भऽ गेली। परिवार रहै तऽ झाड़ू कटी, कोनो काम नहि हमरा घरके करऽ दे। कनिया! कला चिचिया छौ ओते? हैं, गला फाड़ फाड़ के कथी भेला? तखन से हल्ला कर छी, कह ने कनि पानियो तानी दऽ ने पियला भोज। तभी से चिचिया दे, चिचिया के मन से गर्दन दे के मार धो। इएह संस्कार मतार बाप सब सिखेने छै तोरा, जे ससुर अंगना घर बहरतै आ तू सब मेकअप करिह। बाप रे बाप! बेसी संस्कार पर नहीं जा, बुझलो ना? कह दै छियो। कनिया, लेकिन तोरा देखै छियै एते चढ़ बढ़ के बोलै छ। आब हमहूँ कोनो काम धंधा नहि करबै, तोरा जे मन है से करब। नहीं करबा त हमरो बस के बात नहीं छ, बुझलो ना? हमहूँ नहीं करे वाला छियै। कहता लोक के अंगना घर कतेक नीक रहै है। बाप रे बाप, घर में बुझाय जेना ओते जे चिचियाइत रहै दैया। छै, घर वाली छै तोहर, सोना चिचियाइत रहै छ। ए, माथा पर नुआ धरन हम हाय हम हाय फाय छी कि हाय फाय छी? देखियौ तऽ गाम वाली भौजी अहाँ एकदम सही टाइम पर एलियै। देखियौ कनियाके लक्षण गरम बुझाइए। है की भेल गो? देखियौ ने, काम काज हम अपनेसँ घर अङ्गना सफा करै छियै, घरमे पलङ्गली पर बैठ के आ टांग हिलबैत रहै खाली। है कनिया, तऽ तोरा काम काज नहि होइ छै काल्हि? ना होइ छै काल्हि हमरा काम काज। होते काल्हि तऽ हम करती कि घर में रहती सुतल। दैया गे गे नहीं लगे दवाइयो नहीं देत हमरा। हे आते आबा, ये त आउ न। काटी कहू ने। मदर खसुआ के कनिया गोटी छ। कथी करबे गोटी? गे दैया गे गे, हमरा गे सब बड़ पेट दुखाइयो। आ सब दिन मांगे मांगे के खाइ छै, कोनो का लाज लगे कि नहीं लगे अहाँ के? किन के खाबे त नहीं अहाँ के। केना बजे एकरा बात में सुन भौजी, हैं अपना घर में है दवाई। है हाँ, उ नहीं दे लाबै छी घर में से गोटी, बुझलियै? अहाँ टेंशन नहीं लिअ। गोटी है यहाँ ल। हाँ। गए धोती यही दिमाग नाम के चीज नहीं होता रहा। ससुर से यहाँ बात करते हे कथी सीधे यहाँ लगा के चीर देबो हैं। केना चीर देबो? हाँ, ये हमरा नहीं होइ छी रे। पड़ोसिया है हमर, वो कदे झगड़ा करबो तो। पड़ोसिया त कथी भेल? हाय, हम आई घर के आदमी छी, बुझले ना? लिअ। बेटा आया त अथी लिअ भौजी, लिअ। हट। बैठ ना, जा। भौजी, ई पाउडर घोरि के पियब गैस के। छोड़। देखियौ तऽ, देखियौ तऽ। दे दैया गई हमरा देलक तोरा तो हम एक फाँट में गई माय गई माय। हे पकड़ त एकरा पकड़ू ना। ये कनिया नहीं है पुता हुआ बुझाए जना हमर भौजी रहे। देखियौ ने, बाप रे बाप। हमरा से कहै छी नहीं दा त नहीं दा, बुझले नहीं? दोग धोछ यही तू देलक कि ऊ देलक देव रे हमर। घर के गार्जियन के हम छी, घर के गार्जियन सोना बाजै छियै। ए, गार्जियन हम छियै कि हम? अहाँ छी गार्जियन घर तऽ के? के है गार्जियन? कन घर के गार्जियन ई है। बेटा के बियाह के लिए घर के मालिक। कते लोभ ही है के कि एगो दवाई नहीं किन के खा सके, मांग नहीं फिरे हम नहीं छी। हे लोल जे पट पट अइले नहीं त लोल पकड़ के चीर देबो। हे क्या चीर देबो लोल? भौजी, हे। देखा दियो यन्ना के चीर देबो। भगै सब भगै सब। भौजी, जाउ। आइ दिन से ना घर में खाना पीना अहाँ के नहीं हाथ, बुझले नहीं? जाओ गांव वाली पर बड़ प्यार झपकै छलै तऽ उहे तऽ बना के खा लगी नहीं। आई घर तोर बाप के छौ। बाप के नाम ला कहि दै छियै। घर में ताला मारि देबौ। ठीके छै तोरा तो। उठ साथ के विदेश में रुक साथ की हम करी। कथी भेल का के मम्मी अभी तक ले आइला? की जाने गेली माई कतऽ चलि गेलै घर द्वार छोड़ि कऽ, तभी से बैसल छियै। आब एतै तब एतै आशा मे छियै, लेकिन एबे नहि केलै माई। आ उ झोरा के धऽ देलियै? वो लटका देने छी काटी में। हाँ, काटी में लटका देने छौ ना, बिलाइयो लऽ के भागि जायत तब लैत रहब। हाँ। मौस है जे बिलाई लऽ के भागि जेतै? रस भरी है ने। हाँ, तब तऽ लऽ के- चुटी उठि जेतै, लऽ के नहि भागि जेतै। लइयो या आइले माय। माय गोर लागै छी माय। खूब खुशी रह, खूब खुशी रह बुआ। केना छियै? अचानक गए फोन कहाँ कैले गए जे अबै छी? आ फोन नहि केने रही तभी। ए, बैठे के बात करब, बैठू ना बैठू। बैस न माय। बैस न, बैस न बुआ, बैस न। ने हम हमरा बैठबै छै। गे दैया गे। केना हो तोहर तबियत माय? हमर तबियत तऽ ठीके आ गया बौआ। गे हमरा कनी पेट दुखाइ छल गैससँ, तऽ उहे दबाइ लिअ गेल छलियै उ नहि हौ हाई फाई। हाँ। गे दैया गे। वाईफाई काका। हूँ गे, ओकर पुतोह जे हौ गे माय गे माय गे, कतऽसँ नंगर नटिंग लऽ आयल है, बड़ नंगटिनी है। बोलो टोल में लोग कहै छलै बड़ सुधुआ है, बड़ शान के है ओकर पुतहुआ। बाप गे केना करी देखबी तऽ आश्चर्य लगतौ। ए ये बाते कर, भूख लागल है भूख, कहियो न कनी खाना निकाल दे लागे। My हूँ। हम या तोर जमाई गोरे गोरे एलिए नै तऽ एकरा भूख लागि गेल है, थाकि गेल है, तऽ खाना बनेने छी नै? दऽ दे ने खाइ लए, खा लेतै। खाना? हाँ, अपना मतारी बेटी बाद में खा लेबै, जरे जरे खा लेबै के थारी में। गे दैया गे, बनेने छली तऽ खा लेलियै, तोरा सब लए कहाँ खाना बनेलियै हुआ? अब तखने जे फोन केलियै माय खाना बना के रखिए। ध्यान से उतर गेलै गे। आगे कह चली नहीं घरी कि खाना खा के चलू, खा के चलू तऽ नहीं हम मतारी ला फोन कर देलिया, हमर मतारी खस्सी के मांस बना के रखने होते, खा लेग पीस खा। मतारी तो एक नंबर के कंजूस। बाबू बाप। है ने मान, हमरा बेटी पर ओना नहीं बजू। हम गेल छलियै खाँसी मांस लागी कटायल छलै ओहि टोलामे, तऽ जाले गेलियै गेलियै ताले सठि गेलै तऽ खाँसी मांस नहि तऽ की भेलै, दालि भात बना दै छी हम नहि। के नहि पीतौ न, गेल छलै मौस के जोगाड़ में, आब नहि रहै तऽ कथी करतै से कहू तऽ? दालि भात आलू भुजिया बना दैए, तरुआ तरुआ तरि दैए, खा लू। हमर माय नहि अपने मने साँझ में जेतै बाजार, अहाँ लागि खस्सी मौस लाय के आयत आ तब खाइब अहाँ। गे बौआ। हाँ। गे हे एखन नहि तरुआ नहि तरी हम, झूठे के तेल अछि हम आ गैसो बनि जेतौ, तोरो बनि जेतौ, हमरो बनि जेतौ, मेहमानो के बनि जेतौ। दालि भात चटनी कऽ लेगा ना, जो ना जल्दी। के माय नहीं, प्रणाम नहीं कहबे, हम भूखले रह जाए। चुप न, कथी करते जर जमाए हाँ आ खाइ लागि डौ डौ करे। मम्मी खाइ लागि डौ डौ। दली तर घुसले जे बनले से खालू न। ससुरारिमे आबि कऽ घिनमा लागै छियै, लाज शरम नहि लागैया? बाप जनममे मासु नहि खेने छियै? आँय, चुपचाप रहू, जे बनले से खालू। माय गे, तऽ कथी बना दियै? गे दैया गे, जाना दालि भात आ आलू के चटनी कली है। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। ये जाओ ना, हाँ कल पर जाओ ना, गोर हाथ धोइ के आओ ना, ताले हम बना दै छी, तुरंत कुकर में चढ़ा दै छी, जल्दी भ जेतै। हाँ, माय तुरंत। गैस पर चढ़ा दै छी, मेहमान के बेसी भूख लागि गेल है ना। आ गे देख दैया गे बेटी गे, कोई गैस पानी करी है गे, गैस के खाना नहीं स्वाद बनै हो, ताकत नहीं रहे है। चूल्हे पर बनो गो बेटी, जरना लगा। जे माई गैस पर खाना बनेला खाइ, ओ तो खाइ छलै। जो ना। जाए छी हम कल पर, कल पर। होते जाओ, चूल्हे पर बना ले। हो जो ना जल्दी, भूख लागल होतै मेहमान के, जो जो जल्दी चूल्हे पर। हमरा साँस पजरतै। हुँ पजरतै, जो ना पजरतै नहीं तऽ गे दिया गे दैया गे, केहन शौक है मेहमान के गे। गे हमरा एक साल भऽ गेल खोसी मांस खैला, आ ई 2 दिन ला आयल गो, आ 1000 रुपया खर्चा करू गो। आँय गे माय के माय, एहन काम के करतै? धक बेकार चलि एलै हमर बेटी, खर्चा के घर करऽ ला चलि एलै। नहि होतै तऽ नहि होइतै, तब नहि बेजाय। हँ आ चलिए एलै तऽ केना कऽ भगा दियै? बेटी होइ अपन ढौआ खर्चा करतै, हम नहि छी कतऽ कीनऽ वाली। हँ आइ आइ केहन हमर नसीब है, ढौआ केकरो से मांगे छी तऽ पैसा नहि दिहा। ये भौजी एनी सुनू ना। कथी भेल? एगो बात कहू? हाँ बोलू ना। अहाँ पहिने कतऽ जाइ छियै? कहली बाजार दिखन जाइ छलियै। एगो बात कहू, 1000 पैसा दिअ ने। कथी करबै पैसा है? दूर देब। हाँ ये अहाँके मतार एते धनकाइन है तऽ पैसा हमरा से केना से मांगे छियै? हे भौजी कथी कहू, एगो हॉर्लिक्स किनऽ के नहि देख छियै कते लटि गेलै, एनर्जी कनिका कम भऽ गेल है के एहि ला ढौआ मांगै छी। तऽ कथी कहै मम्मी अहाँके? हम मरियो जेबी नहीं भौजी, एकरा हमरा से प्यार नहीं, पैसा धन से प्यार है के कथी कहै छी? अहाँके तऽ मतार हबे हो मक्की चूस, मांग मांग के गोटी दवाई खाए। काल्हि खुमा हमरा जे गाल छल गोटी मांग, बुझले नहीं तऽ हम जिया सिया कल तोरा से भागल गो। देखी तऽ केना करके गाम वाली काकी बेटा से बढ़ के होई ढौआ, आ कहली कथी चलू ना हमही कीन दै छियै। हाँ भौजी चलू। चलू। ये कथी? कते सुसुआइ छै, केहन लागल दालि आलू चटनी? बड़ी नीक, बहुते नीक छल बनल। खेलिए ने भरि पेट? हाँ भरि पेट खेलिए। अच्छा ठीक है, माय कहा लागल छै। करियौ ना। माय गे माय। हाँ गे बेटी। एना न बाहर। की भेल गो? साँझो पड़ि गेलै माय गे, जो ना हटिया दिशा, आइ माछ माछ का हटिया है, माछ नहीं लिह आ मौसे ला लिह। माछ खेबा? हाँ। अच्छा ठीक है, ला हमरा रुपैया। रुपैया? हाँ ला ना। हम दिया? देखी तो किए देतै? हमरा ले कहाँ है माय गे? हमरा लग नहीं हो गे बेटी। तो नहीं होते एना कर, कथी कहै छै 10 किलो धाने बेच दे चट्टी पर ला जाकर। ए, धान उपजावे में कते मेहनत लगी तोरा नहीं मालूम? धान काम आ बेच तो कौन दिए। चीज उपजावे में मेहनत नहीं लगे से कही त, आ दूरा पर आयल हो तोर जमे ओकरा माछ मांस नहीं खियाबी? गे बेटी के मेहमान देने हो तो रुपैया से लान लाइव दै छियौ। गे नहीं देने है, काम केना रहे, काम वाला पैसा नहीं देने है ना तो हम अपने 2000 रुपया तोरा दऽ देतियो। आइए माय, कते दिन के बाद हम अहाँके दूरा पैलियै, आ एगो अहाँ खस्सी के माउस नहि खियाबऽ सकै छी हमरा। आइए मेहमान जेना जे डाँव डाँव करै छी मांस खाइला, बाप राज में मांस नहीं खैने छी। ए बाप राज में हमही मांस नहीं खैने छियै, हमरा से बेसी खैने छियै, बेसी देखने छियै। आइ तभी से नहीं बजै छी तऽ अथी करियब, कथी छोड़ि दी, कथी छोड़ि दी। आइ बेस्ती कऽ के राखि देलक हमरा। एकरा के चली नहीं जेबै, नहीं जेबै तऽ चलू ना, चलू ना, चलू ना, चलू ना। अइलियो मतार घरे कथी खेल को दालि भात आ तरुआ निक लागल नहीं बात सुनाबै छी तऽ? आब हम कह दै छी मौगी, अइयो हम नहीं रहबो तऽ नहीं रहबो, अइयो से दुनू कोई चल आइ दूरा पर तोरा नहीं आबऽ देबो, आ कहियो अइले तऽ तलाक दऽ देबो, तलाक। ये बुझले? बेइज्जती करे के लागी मैं बोलेली ही से कहता। कथी बेइज्जती भेल? हमरा ढौवे नहीं है कम कत से जमीन हम आसमान जानै छौ, से। तू एक नंबर के मक्खी चूस छै, कंजूस छै, बुझलियै? सब दिन के आदत तू धर नहीं छै अभी तक। ए तू आइए रहबे ती जाइबे हमरा जोरे? नहीं, आ जा रहबो वहाँ। हाँ तऽ चल हमरा जोरे। चल। ता जो न हमरा बेटा नहीं हा पुतहु नहीं होत बजर खसा के। हाँ नहीं अइहे सब यो भैया, हमरा ठौआ के नुकसान काना के दैयो जे खसी मांस खैत काना भागे सब। केहन हमर साउस है, चप्पल चोरा के राख लगा, चप्पल दोसर कोई के साउस कट के कपड़ा किन दे, जूता किन दे, केहन मतार आय। ये मत, हमर मतारी अहाँ के चप्पल नहीं चोरेने हो, धिया पुता उठा के लऽ के गेल हो। हाँ, मतार के बद सपोर्ट करी छे। आब तू तोरा तो हम देखेबो केहन हमर बाप रे, हमर किस्मत पुतर रहा है, एकर घर में हमर बियाह करा देलक। ए, ओ हमरे गलती है कोरी बा। तोहर गलती ना हो, तोरा घरे कह देली तू मतार से नहीं जो भेंट कर तो नहीं मतार से भेंट कर जाए, मतार से हमर मतार के मन खराब मर जाए, मर गेला आय। ये कनिका गुस्सा का शांत करू, हम की जान गेलै हमर मतारी एहन निकलत एक नंबर के मक्खी चूस। आय हम जानती त एबे नहीं करती, आ दाइले आलू चटनी खा लेलियै त कथी भ गेलै? अहाँ एलियै ओकर दरवाजा छोड़ि कऽ तऽ हम अहाँ जोरे चलि एली, नहि ओतऽ तऽ नहि रहि गेली माइ लग। नहीं ये दालि भात चटनी खेलिए तऽ नहीं कोनो बात, हम नूनो भात खा लेते, लेकिन तोर मतार हमरा बेइज्जती केलको। कथी कह चलो तोरा जूरी ना हो तै पर हमरा घरे अबै छै कथी? तोरा हम कहियो खस्सी मांस नहीं खेलियो, सब दिन हमरा घरे खस्सी मांस 2-2 किलो आबि। अरे बा घर वाली तो हती, तू नहीं खिएबी त के खिएते? बाप मतारी कर दे खिएते। एगो बात आरो कह दै छियौ, अब सपने लाग जा तो मतार से भेंट करे लागी, हम नहीं नहीं आबऽ हम लागी। नहीं एबै भेला, नहीं आबऽ देबो, चल। सही में अहाँ के दलिदर घुस गेल हम। हमरा दलिदर घुसल है हमरा तोरा गै दीदी कतऽ आयल छलियै नी कि एनी कतऽ जाइ छै? मोरा आयल छलियै कोरी बा, मोरा आयल रहियै, जर ए, आयल रहियै। ए, तू सार। सब खाली बात सुनबे वाला काम करैत रहै छी। गै भेलुआ कथी नीक से कह ना। एक साल पे एलियै हम माई के, आ वो हमर बेइज्जती भऽ के जाइ छै, हमरा घर वाला के निकल के बेइज्जती केलक माई। ए, एगो बात कहू, नहीं तोरा मतार के दिमाग हो आ नहीं तोर भाई के दिमाग हो, सारा या जीजा थार भेल आ गोर नहीं लगी, अब केहन सार है आय। हौ जीजा तोरा गोर नहीं लगलो के तैला पिताइ छ, ला गोर लागि। खुश रह, खुश रह। हाँ। लेकिन एगो बात कह, तोरा घर में एको रति इज्जत प्रतिष्ठा ना हो। हौ नीक से कह ना, भेलो के कथी? भेलो के कथी? तोरा घरे आयल छलियो आय, तोहर मतार के कहने छलो तोहर दीदी खस्सी मांस आने के लागी, नहीं आनल को चटनी भात कियल गो चटनी भात। रे सार खसी मसला माई लगे लगे ओहो मांग। हौ जीजा हमरा 5 दिन से पेट झरे छलक तो एकरा कहलिए दवाई आनि दिअ, त उ त दवाई आनलक ने, देखो छो कते कमजोरी भऽ गेल यऽ। तो उ पड़ोसिया भौजी छो तेकरा से 1000 रुपया ले लिअ आ उहे देखो छो हॉर्लिक्स किन लिअ, माय ते एनाहिते एक नंबर के मखटी है। ओरे टाटी वाला तो माय के नहीं समझाबै छी, नहीं बुझाबै छी, सब दिन एहने छिछा रहतै तकरा दरवाजा पर के एतै से कहिता। गै समझैते समझैते कथी कहियौ, हम एकरा समझेबै बेटा जाई समझाब। एक साल पहले माय के भेंट करला, माय कहलक हमरा तबियत खराब है, आ ओहन भ के कहली माय के सब मौस बना के राखि दे, मेहमान आबैया, हमरा घर वाला के दरवाजा पर बेइज्जती केलक, घुरि के आब हम तोरा सबके नहीं ताकबो या। गे दीदी हम बेटा छियै तऽ ओ हमरा नहीं चिन्हलकै, आ तो केनाहु बेटी धी जमाइ छै, तोरा केना चिन्हतौ से कह तऽ। अच्छा नहीं कोनो बात, जा तू अपना घर में खुश रहिया, हम सब अपना घर में खुश रहब। तोहर मतार मरि जतो ने तो आब तोरा दीदी के हम जाय नहीं देबो, नहीं भेंट करा देबो। हौ जीजा जे पीत छो ने पीत के झाड़ ला, पीत के हम झाड़ तोहर ला। सार छियो ने। चल चल। हे आ 2 महीना बाद कहै छलै हमर बियाह होती दीदी आ तोई हा। भाग सार। हे, तोरा ममा घरे छियै बहु। भाग। ऐ सार हमर माय ने कोनो रिलेशन नहीं रखते, सब जरे टोला ने झगड़ा। देखो तऽ बेटियो धी जमाई एली 1 बरिस से आ मौस ने जाइ छै एकरा घरे देखबो रुक।